मुंह में खचार देबो। की भेल? की हुआ के चाही? हाँ? जे हुआ के चाही से तो हुआ नहीं दे चाही तू। हाँ? एको मरते अच्छा बात बोले छियै अहाँ हमरा से, लेकिन झरकाते रहो बात बोले। ना जेना जेना पालकी में से उतार लियौ ना पूछ के, तहिना फेर पूछ दै छियौ तोरा, बुझले? ककरो तऽ चिकन बोली बोलियौ अहाँ। आ कथी चिकन बाजू के? आँय? कथी चिकन बाजू? हाँ, सौतीन के बेटी, तू हमरा चिकन बाजल सिखबै छै गे? चिकन बाजल सिखबै छै तू हमरा? सेवा पानी कऽ दै हाँ? छियै तैयो झरुआ आबैत रहै छी। हमरा सेवा पानी नहीं चाही, हमरा सेवा पानी नहीं करबाबे के हिया। तऽ अहाँके कथी चाही? फेर आइ गिरगिटिया नाच रहल छौ तोर, फेर गिरगिटिया नाच रहल छौ। हाँ, बेरी बेरी जे मारै छियै, पीटै छियै, बर्दाश्त कऽ लै छियै। आब हम भी बर्दाश्त करै वाली नहि छियै, समझलियै ने? पहिले जमाना वाला नहि छियै जे मारै छलियै रखि लै छलियै पुतहु सब। बाप रे बाप रे, फेर गाँव वाली के बेटा के जे सरकारने छलियै 50,000 रुपैआ, 50,000 रुपैआ नहीं दऽ के ओकरा 1.5 लाख के मोटरसाइकिल देलकैया। आइ छौड़ा के सरकारने छै नहि जुअन फिट्टा के सूझ होइ छै, नहि धोछी के होइ छै, ई भैबा कटनी के सूझ होइ छै, नहि एहि सौतीन के बेटी के सूझ होइ छै। आ लेकिन हम तऽ तोरा ई घर में डिहो रानी बने रहे, जब तक पाई नहीं मांग के देबी बापा दानी से, ई घर में हम रानी बन के रह नहीं देब, उसे बुझ रखिए। जखने बियाह आ याद करे किया नहि मांगलियै पैसा? सारा धुआ तोर बाप कहल कहो जे हम बियाह के बाद दऽ देब, तऽ भरोसा कैलियो जोर पिट्टा पर। हमरा की मालूम रहे कि ओ भोगिया के जन्मल बेटी के हमरा घर कथी भेलै? घर कथी में भेलै, माँ? ठास देत हमरा की भेलै? बेटा के माथा पर हटा कर। कथी ला हल्ला करै? की होता है? चूल्ही में लगे छै मरकी वाला। तू तो हमर सब शौक हरमान तू हमरा डाह के रख देले। नहीं जे हमरो शौक है कि हमहूँ बिजनेस करती रहे, हमहूँ ई चीज करती। की भेलै से? कथी ला हल्ला बिजनेस करै छै? करती हैं? हाँ, हाँ। पाई न कौड़ी आ कहै छी बाकेपुर के से अकरा करी तऽ हाँ? की कहलको? हम तऽ ओहि दिन कहने रहियौ। गाँव की वाली भेलियै? के बेटा के हाँ। 50,000 रुपैआ सकार छलियै दहेज वाला, तऽ कहलकै कि महंगा महंगा गेलै गाड़ी घोड़ा, 1.5 लाख रुपैआ के गाड़ी देलकै मोटरसाइकिल। हमरो शौक आँय? लगे है कि ओकरा दी। रे, हम लोग के जे बेटा छलै ओकरा नहीं सरकार ने छलै, 50,000 सरकार ने छलै तऽ 1.5 लाख के 2 लाख के गाड़ी देलकै। शौक तू लगे तऽ कमा के छियै। आ तू सारा दुआ बाकी छौ आ से लोल बजबै छौ ममिया। ना तऽ बाजू ने, पहिले हम my बाप के फोन करू आ कहियो एगो गाड़ियो देतै पैसा। एटीएम है कि अहाँके पैसा दे दे निकालि निकालि अपन के? घर द्वार के स्थिति आँय? अहाँ बुझै छियै। आ पैसा देत तऽ बिजनेस करबै तऽ अपन घर तऽ आओर अच्छा रहतै रे। सुनै छियै? सुनै छै? अब बता। हाँ, हिनका रे, पैसा दऽ हाँ। देतै निकालि निकालि। सबसे अच्छा ने एकरा नीक जकाँ मसाज करहून, वएह करे पड़तै। एकरा नीक जकाँ जतहून, आ जब ई टीवी इधर के चलि जाथिन ऊपर तऽ तोर दोसर बियाह कऽ देबौ बेटा। ए, हाँ, एक रे ई ठीक है। मोटरसाइकिल की कहै छै? ज्यादा अहाँ मुँह तऽ नहि आइए लगाउ, बेटा, बुझलियै कि नहि? एना तऽ देखू केना मुँह करिकवा कहीं के ओहो एते सुंदर बम बता मिलल से मिल गेल। दिमाग नहि है। ए, कते के दिमाग? तोहर कते के भूल दिमाग? छौ। आँय? तोहर भूल छौ ई गे, गे करियकवा बेटा पर तऽ तेहन तेहन बरफ सन सन छौरी के फोटो अलै, तकरा छोड़ देलियै। लिअ बाबा, एहन आजकल कम से हमरा कम बिहार पाइ नहि चाही, चलतै। पाइ। केहन केहन से गे हमरा पाइ चाही। पाइ मंगेबै अहाँ के? नहि नहि नहि, पैसा नहि मंगेबै? मार मारबे करी। अरे मंगेबै कि नहि? मार। नहीं लेबै? वो तो डंडा से मारती रहे। दे ना, दे ना, खाए भर दही ने एकरा। हमरा पैसा से मंगेबै कि नहि? छै। नहि। हाँ? गे अथी निकाल, अकरा एना नहि होतै। एना नहीं होतै तकरा मुँहे में खचा के बुझले कि नहि? छोड़, रस्सी से बांध। खचा, नीक जकाँ खचा। ओते नहि मारी। हाँ? प्रेम से समझाबे। रे प्रेम से देख, मार पीट से नहीं होय, कभी कभी प्रेम से समझावल जाए। कतबो गाय के घी लगा दही, उ सोझ हुए के चीज नहीं छै। ई कुत्ता के पूछ भ गेल छै, कोचिया के जन्मल गे अरे भाई बाप बाप के अहाँके जन्मल ओते सती के धनिक है, बेटी। तो पैसा नहीं दो हाँ? सके है? कहते कि अहाँके दऽ देतियै सब कुछ आँय? देते तऽ अपने आदमी अहाँके ना। कमाइमे की भऽ गेल, घून लागि गेल की? तो कमाही दुआरे तऽ कहै छी पैसा देते तब ना। धर्मवा चीर देबौ। समझाबे ना। धर्मवा चीर देबौ। हमरा बेटा के घून लगतै, घून तोरा भाई के लागि जेतौ, घून तोरा बाप के लागि जेतौ, घून तोरा मतारी के ठाम में लागि जेतौ। तोरा घून लगतौ तोरा सात पुरखा के, तोरा मरहा बाबा के लगतौ, समझ ले। हमरा बेटा के कहै छै घून लगा लगे ये, तोरा सात बरबना के मुंह में झंगड़ा फिर देबौ। मोहे के पोती, पानि नहीं लेबै। आ सामने में गाड़ी पानि नहीं लेबै। मार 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 मार। बुझले? एना नहि होतै। एना नहीं होतै। हमरो से एकरा बांध के सॉरी सॉरी दान दे, सॉरी पकड़ सॉरी पकड़ दान दे। पकड़, उठा। चल चल के मुँह से बियाह कऽ जंगला में रहि गेलै। फेर गाड़ी गाड़ी नहि देबै, गाड़ियो देबै। मार तकरा, बांध। गाय पर बांध बांध, आइए तकरा पता है। पकड़ ला। बड़का पैसा नहीं मांगे। बाप बेटा, रे बिया। फिर शांत रहनी कि नहीं? तोरा से नीक नीक भेटतै हमरा बेटा के। हाँ। आ हमरा करिकवा कह छै जेना अपना बड गोर। करिकवा है तो पूछे ना तोरा एको बेर थोड़ी। केहन केहन छौरी तऽ हमरा जल्दी रे, जल्दी काट तू। हाँ के मार मार न मारियो न बजो। बोल न कर। पैसा नहीं मांगे पैसा। ना ना, बेटी वाला सब की बुझाइ छै? बेटी जन्मा लेलियै, बाप रे, एगो नया डायलॉग, लक्ष्मी छै भेल लक्ष्मी। अभियो मौका दै रे छी, बुझलियै बिना कि नहि? पाइ के लक्ष्मी अभियो आप के बाप के फोन पूजा करू नहि होइ छै। पैसा मंगवाउ। बिना अभियो पाइ छोड़ब के, नहि। मार। बिना पाइ के, बिना हमरा तऽ मन करू। के लक्ष्मी मुँह में खोचल छै, मुँह में। इधर से, इधर से। मार। चुप चुप चुप, हल्ला करा तऽ और मुँह में खोचार देबौ। अकरा 5-6 घंटा ही ना छोड़ दही। रौदा में, चल रौदे दुनू। में, इएह में, हाँ। महतारी बेटा खा के सुतै छी, हम आराम आराम करै करै छी। छी। 5-6 घंटा बाद एबही न तऽ ई सपना जकाँ मरल मिलतौ, एतऽ सपना जकाँ। दूगो फिल्म देख छी चल टीवी में तब यार, ताबे तो अपने बेहोश रह, तब आदत छूटते। चल चल। एनाहिते रह, तोरा इएह सजा है। घर वाला छी अहाँ कसाइए छी की मरके वाला कहीं के। जाइ छियै, देखै छियै की हेतै। सुनथु ना। की कहू कहू। कतऽ जाइ छथिन? खेत दिशा जाइ छी। खेत देखै लए? खेत देखै लए। ठीक छथिन ना? हाँ ठीक छै। अच्छा, आ कहलियै ने कि एगो बात हिनके तकै लए जाइ छलियै। की कहू ने। काम अछि हिनकासँ। की काम? बाजबै तखन ने बुझबै। काम छै जे हमरा बौआके परीक्षा छै। अच्छा। बुझलखिन? तऽ फॉर्म भरैमे 1000 रुपैआ लागतै, बुझलखिन? तऽ दैतथिन अभी तऽ फॉर्म भरि दैतै बौआके, आ ई जे भेजतथिन ने पैसा तहन हिनका लऽ कऽ हम दऽ दैतियै। देखियौ अपना खेतीमे खर्चा भऽ गेलै, बुझलियै? जे अथी आर धान आर जे केलियै हन, अथी कादो उदो करबेलियै हन। हाँ। खर्चा भऽ गेलै, खाद उद फेर मंगबैके छै, हमरा पैसा सब नहि यऽ। आ सुनै छियै जिनका लै छै हुनका जे देबो नहि करै छियै, सेहो ने एगो समस्या है। दू केहन बात कहै छथिन? कक्कर खा कऽ पचा लेलियै। गाममे कोइ नहि एहन बात कहतै। देरीसँ दै छियै किया तऽ तुरन्ते नहि होइ छै जे दऽ देबै लऽ कऽ। बाल बच्चा छै, खर्चा घरमे छै, पढ़ै लिखै वाला धिया पुता सब छै, तऽ बुझिते छथिन घरके केहन खर्चा होइ छै से। से तऽ होइ छै, लेकिन आ हिनका सुनो तऽ हिनका टाइमसँ तनख्वाह नहि दै छै, ताहि दुआरे टाइमसँ हम ककरो पैसा नहि दऽ पबै छियै, बुझलखिन? हमरा एक तऽ खर्चो यऽ खेतीमे, हमरा तऽ पैसो नहि यऽ, खेतीमे सब खर्चा भऽ गेल है, लेकिन अहाँ दै नहि छियै किनको लेके तेलके, हमरो मन नहि करे अहाँके दैके। देखू ने, एहन बात नहि बाजत जे हम दै नहि छी ककरो। आँय? हमरा बुझल ककर बात। हम बुरा कऽ खा लेलियै हन? हिनका के कहल करे जे ककर पैसा बुरा कऽ मालूम खा है, गाँव में जाइ छै तऽ आँय? कहै छै जे फनी चिनी जे के पाइ लै कहै छै तऽ छन? देबे नहि करै है, उ लै जानै छै, दै जानबे नहि करै छै। नाम कहत तऽ के कहल करे? हम एना नाम के हम छोड़ दै झगड़ा छियै करा हम। देबै। झगड़ा करा देबै तऽ एहन बात के नहि दै के तऽ सुन- मन छन तऽ नहि दौत, लेकिन एहन बदनामी वाला बात नहि बाजत। सुनलो हम आँय? तऽ बाजै छी अहाँ से। खौआ पचौआ नहि हम छी, बुझलखिन? एना बोलै छथि। किया नहि बाजबै एना के? जब लोक कहलखिन तऽ हम बाजै छी अहाँ लग। लोक कहलखिन, लोक कहलखिन तऽ लोके बात पर लोक उड़ै छै कि लोक अपन व्यवहार देखै छै जे हँ केहन व्यवहार करे है नहि करे है, से हमरा जरूरी है तब ने कहलियै ना। मजबूरी के फायदा उठाबै छथि। हम आँय? फायदा किया उठायब? अहाँ जे लोक के लै छी नहि दै छियै तऽ केना नहि बाजू हम? आ हमरो लेब, हमरो नहि देब तब की हम अहाँके पीछे भेजब? पीछे पीछे एहनो कहबै हम जे लोक खा कऽ हमसब खौआ पचौआ नहि छी, बेईमान नहि छी, ईमानदार लोक छी, बुझलखिन? जाउ जाउ, हमरा नहि यऽ जाउ, पैसा, जाउ, हमरा जाउ। खेती में खर्चा, जाउ। ठीके कहै छै, ठीके कहै है, कर्जो रुपैआ नहि ककरो पड़ै छै। कतऽ जाइ छथिन? कतऽ नहि, घर से जाइ छी उम्हर, कहै छी जाइ छी खरियाने पर बैस, माथ दुखाइए। अच्छा, माथ दुखाइ छै? हाँ, कहू ने। दवाइ नहि खेलखिन हँ? दवाइ की खाउ, दैबे माथ हमरा दुखाइ के धऽ देले बेमारी, तऽ की करू? दैबे माथ दुखाइ की भेलन से? कुछ भेलन ना? ना, किछो नहि है, अहिना माथा टनकिते रहै छै। कहू ने की काज यऽ? काज अछि जे बौआके परीक्षा छै, बुझलखिन? हाँ। तऽ 1000 रुपैआ दैतथिन, फॉर्म भरतै आ हे भऽ जैतै तऽ दऽ भगवान। दैतियनि अभी। सुनत ने, अभी ई नहि भेजलखिन हँ, हुनका नहि देलकै हन तनखा। तनखा देतै तहने ने। आ ई तऽ आ नहि रुकतै। कहियो तऽ अहाँ कहबे नहि करै छी कि हमरा सएके तनख्वाह भेटल। आ 400 रुपैआ जे देने छियै ओकर तऽ 6 महीनासँ ऊपर भऽ गेल। कहली 10 दिनमे दऽ दै छी, 5 दिनमे दऽ दै छी, 1 महीनामे दऽ दै छी, अखन तक ले नहि देलियै। आ ऊपरसँ 1000 रुपैआ मांगै छी हमरा। कोनो कहै छी जे भतारके पेंशन मिलैया जे हम अहाँके दैत फिरू? देखू, जरल एना पर नहि बाजल करौथ। ना हाँ, जरल नहि पर तऽ निमक केना रखै छी अहाँ, जरल जरल पानीमे, पर हरियर जरल पर पानीमे। निमक रखै छी हाँ? अहाँ। निमक राखै छी, लोक से लोक मांगे है तऽ निमक छिटकै छै। भर गाँव मांगे में लए जाइ भर छै। गाँव में ककरा ककरा से 200 400 1000 रुपैआ 500 रुपैआ ले ले है। ई बुझै अपने आके फायदा नहीं होइ छै तेनाहिते कहै छी तऽ अहाँ जकाँ नहि 200 400 500 मांगै छी दै छियै। मांगे छै, जरूरी पड़े तऽ लोक से लोक मांगे नहि छै। फेर हमरा पाँच सौ के फोन करी पाइ करै लए नहि कहब। 400 रुपैआ पठेने छी, पठौनी कही। तोरा कहिया पचा लेने 400 ना रुपैआ? कहै छी 400 रुपैआ पहिने के धैले है आ 500 1000 रुपैआ ना, ना, ठीके कहै है। छोरा छै रे। हाँ हाँ की इमहर आ। मौगिया मान लो कि एहिना छौ। कहाँ गेलै हन घूर के देखे ला? टीवी देखे छलियै। सरदुआ तू टीवी जीवन भर देखैत रह। नहीं, एगो एहन एपिसोड दै छलै, नीक लगे लगलै, चल देखै छी। आ तऽ चल ने तऽ। चल चल चल। की आब दिमाग शांत भेल ने? रौद लगल हन तब केहन रे लागल? बहे के बेटा, हाँ। बहे के पोता, एकरा दिमाग जहन शांत भ गेल रहितियै त धोची के जलमन फट से हमरा आवाज दितियै नहीं, हमरा- कि मैं हम पाई कौड़ी मंगवाबै छी, लेकिन ई नहीं माने वाला छुए ना। हाँ। ई धोच के जलमल छी रे, साउतिन के बेटी छै। एकरा त मन होइया कि बैसखा खीरा जका ना एकरा पट से घेर ध के तोड़ देती। की आ बेटा विचार मरही के है? हाँ? पूछे की छै, खत्म कर ना। अहाँके जे इच्छा रे एकरा खत्म कर जे हम दोसर शुभ सोहर में लाग नहि पैसा सब मांगे तोहर ला। बियाह दान करू। एकरा हाँ खत्म हमरा बियाह हम दोसरो चाहबो करै छी। मार दियौ साफे, गर्दन गर्दन दाबि दिए। खत्म कर, खत्म कर। अब नहीं। मार दियौ, साफ मार दियौ। कितना हम मार रहा। मंगा दे रे। हाँ? खत्म कर, खत्म कर। जा, ई की करै छी मेहमान जी? ई की करै छी हमरा बहिन के साथ? अहाँ सब पगला गेलियै कि दिमाग खराब भऽ गेल? अरे पगला ने पूछियो, बहिने से पूछियो किया एना कर रहल छी। कथी कहलक हमर बहिन? दाइ कथी कहली तू गे? तू कथी कहली एकरा सब? भैया कुछ नहीं हम कहलिए, खाली पैसा मांगिए। कथी के पैसा देली? कथी के पैसा? हैं, एते रुपया देली तैयो मन नहि भरल, एते सामान देली तैयो ने मन भरल, आब कथी के रुपया मांगै छी, दहेज मांगै छी? एते देलियै ने तऽ उपछा ककरो नहि दऽ देलियै। जिंदगी भर हमर बेटा अहाँके बहिन के राखत ताहि लेल पाइ देलियै। ओकर सट्टा हमही गछने छी। बेटा जन्मे छी हमरे ले, हमरा बहिन ले ने बेटा ना, जन्मे ना, छी। अहाँके हमरा माय बाप- कोढ़ीबा के कथी भेल? निकम्मा के कथी कमामे वएह कोढ़ी अरे, कमाही खाना के तऽ बात। भए जाइ छी। कहलियै मंगाओ, बिजनेस करै छी। अहाँके कमाई में कथी होइया? अरे कमेबे करबे, आइ ने काल्हि तोहर बाप कमेबे। महतारी हमरे बेटा ला रहू जन्मा के रखले मोहतरमा के। हाँ नहीं औकात रहू तऽ नहीं जन्मे क्यों बेटी? हमरे बेटा जते ला हमरा जन्मा के पास धैले क्षमता रहू। छलै, जते सकली से हम देली। आब तऽ कम से कम अहाँ मेहमान भाई अहाँ के 4 लाख रुपया और दिए पड़त, 5 लाख, आ ना तऽ बहिन के दऽ देब हम। ज्यादा तू तू नहीं हम केना बहिन के लऽ जाब? बहिन के दूरा पर से लऽ जायब? दोसर घर हम नहीं छियै जे एगो बहिन के आ 10-10 गो लड़का से बियाह करब। जकरा से बियाह भेलै तकरे से हाँ, जिंदगी तो पैसा निभाबब। दियौ तब रखब, नहीं तऽ नहि पैसा रखब। एगो रुपया नहीं मिलत। दै पड़त, नहीं तऽ चार नहि आना रखब। नहीं मिलत। लऽ जाउ अपन सोच बहिन लिअ। के। हम दोसर कतऽ हम बियाह लऽ जेबै? ओना नहि छोड़ब नहि, अहाँ हम दुनू दोसर माय बियाह बेटा। करा दिअ। थाना पुलिस कोर्ट कचहरी हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट हम दौड़ा दो दुनू माय बेटा। कथी बुझै छै यौ? रे जो जो जो। कथी देख बुझै लेबै। छै अहाँ? जो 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 जो। बहुत इज्जत केली, मेहमान मेहमान कहै छै, लेकिन अहाँके अभी इज्जत नहि करो। मेहमान के नाम पर अहाँ करन छी। हाँ हाँ लऽ के जो जो। लऽ जाउ अपना बहिन के लऽ अपना जाउ। कमाई में जेना भाई घूम जहन देने भऽ लखवा जेतौ- माने कोरी फूटल। भाई जहन भऽ जेतौ बहिन के लऽ के चलि। गाड़ी ज्यादा नहीं बाजू, बुझलियै कि? बाजब नहि तऽ की हो? ज्यादा अथी ज्यादा अपना बहिन के लऽ के चलि जाउ। हम कथी ले लऽ नहि रखबै अहाँ। मुँह लगाबऽ छौ। मुँह किया नहि लगेबै? गे कते दिन से ई सब ड्रामा चल छलो गे? 6 महीना से मारे। से अहाँके नहीं पता है? फोन पर फोन तो करै छै, लेकिन अहाँके नहीं करै छै, करै नहीं भाई के छलै। नेहंगरा घर है, नेहंगरा खानदान है, तऽ की कथी जाने नेहंगरा गेलै? घर है? हे भाई, अपन कोख में बेटी रहतै तऽ हमरा बेटी के दर्द बुझती कै? रे बेटी जन्माले रहती तो ओकरा ला सोच देने रहती। तोरा बाप मतारी जका नहीं भिखारिया कहीं चल के। तू पहिले थाना चल, आ थाना चला तू। हाँ, जा, जा, देख लेबै, भिखारी, थाना फौजदारी, बेटी जा, जन्मा जा, जा, जा। ले। निकम्मा जे अपना कमाई से नहीं कुछ कर पेते, दोसर के रुपया पर लोभ ला जा, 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 जा। सास ससुर के रुपया, सार के रुपया चाही। कहै छै, निकाल। चल थाना तू चल। ए थाना पुलिस आ कोर्ट कचहरी नहीं कहै छै। एकरा भाई के पता ए, चललै। भाई, ना पता छै, छोड़। रे किछु बुरा होइ छै किछु नीके हुआ ला। अही अही चलते तऽ आब देखी फैसले भऽ जेतै आ दोसर बियाह थोड़ी करतै, पाइए लऽ के किछु ने किछु पटेबे करतै। ठीक ठीक, एहन होऊ के चाही। चल।